समस्त मिथिलावासीके हम गोर लागै छी। आइ हम अहाँ सबके बतायब 11 तरहसँ लक्ष्मी जीके चरण यानी लक्ष्मी जीके पैर केना बनबै छियै। एहिके लेल एहिठाम हम पिठारके यूज केलियै यऽ, जे हमसब चाउरके फुला कऽ बढ़िआँसँ बिल्कुल फाइन पीस लै छियै, तकर बाद एहि पिठारसँ बनै छै। तऽ पिठारेसँ एहिठाम बनै छै। चूँकि धन धन लक्ष्मी अपना सबके होइ छै दीपावलीके दिन, तऽ धन धन लक्ष्मीके लेल लक्ष्मी जीके पैर जे छनि से तुलसी जी लगसँ घरमे प्रवेश करायल जाइ छै। भगवानके घरमे जतऽ अहाँ भगवानके स्थापना केने छी या फेर गाम घरमे भगवती होइ छथिन तऽ भगवतीके जतऽ छथिन ताहि घरमे अन्दर प्रवेश करायल जाइ छै। तऽ ओहिके लेल लक्ष्मी जीके पैर पाएरके अन्दर बनै छै। पाएर बना कऽ अहाँ ओहिमे लक्ष्मी जीके पैर दियौ। तऽ लक्ष्मी जीके पैर हम एहिठाम 11 तरहसँ अहाँ सब साथे शेयर कऽ रहल छी। तऽ एहिमे से जे सुविधा हुए, जे आसानी हुए अहाँके बनबैमे, से पैर अहाँ जरूर बनाउ आओर लक्ष्मी जीके घरमे जरूर प्रवेश कराउ। तऽ देखियौ, वीडियोके ध्यानसँ देखियौ। एहिठाम अङ्गूठासँ जे छै से प्यारके अङ्गूठा बनेबै आ चारू अङ्गुलीसँ जे छै से हम प्यारके आङ्गुर बनेबै। तऽ ओहि तरहसँ अहाँ सभमे अङ्गूठा आओर अङ्गुली दऽ सकै छियै लक्ष्मीजीके चरणमे। आब एहिठाम देखियौ, हम हथेलीसँ बनेबै। तऽ मुट्ठी मुनि कऽ दहिना हाथके पैर दहिना तरफ डुबा देबै आ पूरा पिठारके पूरा चुआ लिअ। ओकर बाद अहाँ एकरा नीचाँमे बैसा कऽ मुट्ठीके नीचाँमे बैसेबै तऽ पैर बहुत नीकसँ बनि जायत। आ ओहिना अङ्गूठासँ अहाँ पैरके अङ्गूठा बनबियौ आ चारू अङ्गुलीके जोड़ि कऽ पैरके आङ्गुर बनबियौ। तऽ देखियौ, अङ्गूठासँ एना कऽ कऽ अहाँ अङ्गूठा बना दियौ, चारू आङ्गुरके जोड़ि कऽ एहि तरहसँ पैरके आङ्गुर बना दियौ। तऽ वीडियोमे आओर देखियौ हम। आओर लक्ष्मी जीके पैरमे सिन्दूर जरूर लगै छनि, तऽ सौँसे सिन्दूर लगा दियौ। अहाँ वीडियो पूरा देखियौ, पूरा 11 तरहक अहाँके लक्ष्मी जीके चरण भेटत बनेनाइके बनाबैके तरीका। एहिठाम हम 11 तरहके तरीका बता देलहुँ हेँ लक्ष्मी जीके चरण बनाबैके। जे पसन्द आबय ओकरा आओर जे आसानी हुए से बनाउ, लक्ष्मी जीके घरमे जरूर प्रवेश कराउ। पसन्द आबैत हुए तऽ लाइक करू आओर हमर पेजके फॉलो केनाइ बिल्कुल नहि भूलू आओर अपन विचार कमेंट सेक्शनमे जरूर लिखू। तऽ जय मिथिला, जय मैथिली।